नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आओ ई वीडियो जे छै से 2025 के वीडियो छी और काली स्थान हैठी वाली के वीडियो छी। एक्चुअली काली पूजा में हम जे छै से खास करके ओहि जगह के एगो बड़े चर्चित क्षमा आरती होइ छनि भगवती के, ओहिके उपलक्ष्यमे आयल छलहुँ। लेकिन एतऽ जे छै से बड़े सुन्दर चीज देख लेलियै और हमर कोशिश रहैए खासकर कि यदि कोनो वीडियो या कोनो चीजके वजहसँ यदि हमर व्यूवरके आओर हमरा खास करके सीखैके अवसर मिलैए, कोनो एहन चीज छै जकरा हम अहाँ सबके बीच ला सकै छी, तऽ ओ काम हम ज़्यादातर कोशिश रहैए लाबैके, जाहिसँ हमहूँ सीखी आओर अहूँ सबके सीखैके किछु मिलत। दोस्त, एहि जगह पर मे जे छै से माँ काली विराजमान छथिन और काफ़ी सदियों से एतऽ जे छै से पूजा हर साल के तरह होइत आबैए। लेकिन ई वीडियो बनबैके जे हमर माध्यम यऽ से खास करके तऽ हम आयल छलहुँ एतऽ क्षमा आरती देखै लेल, लेकिन ओ कनि लेट छलै क्षमा आरती, तऽ ओहि बीचमे एगो छोटा सा प्रोग्राम छलै हैठी वाली काली समितिके तरफसँ। और खास करके ई छियै अहाँके जे खास करके एहि 5-10 गाँवके जे टॉपर स्टूडेंट सब छथि, जे अपना अच्छा रिजल्ट अनलथि हँ, हुनका सबके एतऽ अवार्ड देल जाइ छै। तऽ आउ वएह प्रोग्रामके किछु दृश्य अहूँ सबके बीच अनलहुँ हँ, बड़े सुन्दर लागत, एहिसँ मोटिवेशन भेटै छै स्टूडेंटके और एगो जागरूक छै। तऽ एहि टीमके और ई कमिटी सदस्यके बहुत बहुत धन्यवाद जे ई अहाँ मोटिवेट करै छी जे स्टूडेंटके। हमरा बहुत खुशी भेट रहल यऽ जे हम ई मंच पर एलहुँ और हमरा माँ कालिका ट्रस्ट के सब मोन से अथी केलथि, एते सम्मान देलथि, धन्यवाद। हमर सबके गार्जियन, हमर सबके एकटा प्रेरणा स्रोत और हमर सबके जेठ भाय सेहो छियै श्री परशुराम झा मंत्री जी। गोपाल नारायण हाई स्कूल कोठिया भैरव स्थान का जे टॉपर छै, जे एहि बेर का जे 2025 के जे माध्यमिक परीक्षा छल ओहिमे टॉप केलथि हन। ई एहिटा हाई स्कूल के नहि, ई 5टा हाई स्कूल जे आसपास छै ताहिमे सबसँ बेसी हिनका नंबर छै, बुझलियै। और ई महिनापुर ग्राम निवासी छथि, हिनकर नाम छै अजीत कुमार झा, हिनकर पिताजी के नाम छै मनोज कुमार झा और हिनका नंबर आयल छनि 460, 500 में से 460, बुझलियै। और ई 92% मार्क्स होल्डर छै और ई 5टा एहि प्रखंड में से हिनकर तेसर स्थान छै, बुझलियै। तऽ आइ हुनका जे प्राइज देथिन से हमर सबके गण्यमान श्री कौशल किशोर मिश्र पलटू बाबू, ई हमरा सबके गण्यमान छै और हिनका से हमरा सबके बहुत बेसी प्रेरणा भेटै अछि। हिनके हाथ से हिनका प्राइज देल जेतनि। सभी वरिष्ठगण का हमरा प्रणाम। हम अहाँके पड़ोसी गाँव मैनापुर के निवासी छी। हमर नाम अजीत कुमार झा यऽ, पिता के नाम मनोज झा और बाबा के नाम राज झा। हम अहाँ से हार्दिक शुभकामना करै छी कि धन्यवाद करै छी, अहाँ सब हमरा एतऽ प्राइज दऽ कऽ हमरा सम्मानित केलहुँ। अहाँ सबसँ इएह निवेदन यऽ कि अहाँके ई सहायता से हम आगू बढ़ि सकू और आगाँ कुछ कऽ सकू। और हमर छोट भाई बहन के इएह सलाह देबा चाहै छी कि मन लगा करू, अनुशासन के साथ करू, जाहिसँ अहाँ हमरो से बढ़िया नंबर नीक रैंक कर सकू। धन्यवाद। बढ़िया। बहुत सुन्दर प्रोग्राम लागल आओर ई एक तरहसँ मानो तो देव नहि तो पत्थर। आओर हम कखनो जे छै से कोनो एंगलसँ मोटिवेटे सोचै छियै, मोटिवेटे करै छियै। तऽ बड़ सुन्दर दृश्य आओर ई एगो सीख दै छै। आओर एक कमिटीके, हैठीवालीके ट्रस्टके बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ सब बच्चाके जे छै से हर साल एते मेहनत कऽ कऽ अपन पढ़ाइमे लगन लगा कऽ अच्छा रैंक अनै छथि, अच्छा परसेंटेज अनै छथि। आओर अहाँ सब एहि मंच परमे जे छै से हुनका बजबै छियनि, हुनका मोटिव करै छियनि। एहिके लेल जे छै से बहुत बहुत धन्यवाद आओर बड़ नीक लागि रहल यऽ। फेरसँ कोनो आओर वीडियोके साथ आयब, तब तक लेल नमस्कार, प्रणाम। आओर क्षमा आरती जे हैठीवालीके यऽ बहुत फेमस यऽ, तऽ ओ नहि जे भूलबै। हम जरूर ई वीडियो जरूर नेक्स्ट पार्टमे जे छै से डालब आओर अहाँ सब जरूर ई दृश्य देखी। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय मिथिला।